बाजार जाय चलला के बुझाय। हाँ, बाजार तऽ जाइ छियै। तऽ चल, हमहूँ बाजारे चलल छी। तू जेबही? हाँ, चल ने, बैठा ल ने, चल। बौआ रौ, सुन हे। कथी? हमरा दू आदमी के लोड कयल कहाँ अबै छौ से। तऽ हट, हम चलबै छी, तू पछाड़ी बैठ, हट। नहि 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 नहि, हमर गाड़ी जे छै ने कनि भमतुरा है, बुझली? हौ, केहनो पेरल पारल गाड़ी रहो, हम चला लै छी, तू हमरा आके नहि दाना। नहि, तऽ तोरा हम पेरे ले गाड़ी नहि देबो ने। आबै ने, कोन दूर छै, आराम से चलि आब। तो पेरले छ तऽ आब हम ओकरा कथी पेरब? कहलियै बाजार तक चल, दुनू गोरा, दुनू काका भतीजा बैठ कऽ जाइ। नहि नहि नहि, तेना नहि तऽ बौआ, माफ करिए, हम दू आदमीके लोड नहि कऽ सकै छी। अच्छा दादा, बुझलियै, तोरा बैठा कऽ लऽ जाइके मन नहि छौ, सएह ने? जेना तू बुझह, लेकिन बात से नहि छै। हँ, देखै छै ने केना तोरा है, हम अपने। हँ, तऽ आइ दिनसँ हमरो नहि कहिया बैठबै लए कतहु, बुझलक कि नहि? नहि कहब, हमरा अपने तोरा कैला कहब? ठीके है, जा जा। मनमे नहि रखिए, नहि पितैया। हम नहि राखब। अपना बेरमे गाड़ी खराब है तऽ एना है, कते दूर चलि जाइ छी। कहाँ एलैया ओते गाममे लोक छै इम्हर उम्हर, कहियो टाइम पर नहि अबै छै, कहियो। की कहू, कनिका देर आरो देख लै छियै। जहाँ हम घरसँ निकलै छी तहाँ ठाढ़ होके रहे, हमरे ठीके अबैत खाली। कहाँ कते टाइम लगा देलियै अहाँ? बौआ सब कनी छलै तऽ कथी करतै बौआ के? दू तरीका अहाँके तऽ खाली बौए सब कनैत रहैए जब। छोट छोट बौआ है तऽ ओकरा भुलबऽ पड़ी ने। अहाँके एना के कहलहुँ जे सवेरे आबि जायब, टाइमे पर आयब। आब हटिया के दिन छै, लोक अबै है जाइ है, बाते नहि बुझै छियै अहाँ। लोक ओहने कहैत रहे, लोक से अहाँके लए डराइ छी? हम कहाँ जाइ छी डराइ लागी। अच्छा, नहि डराइ छियै ने तऽ ठीक छै। आउ, बैसू, इम्हर आउ, आउ इम्हर। अहाँके नहि डरियै तऽ हमरा कहिया डर? बैसू। बैसलियै? हाँ, बैठो। कनि घुसकि के बैसू। ओ ओ ओ ओ, कैला तू पृथ्वी उल्टो भ आँय? कथी बोलो तोरा रे? नहि, हम ओहि गाड़ी पर तोरा नहि अटै छलियै आ तोरा नहि चलाल होइ छला, आ ई मौगी के बैठा के तोरा लऽ जायल होता आ चलायल होता, आँय? देख बौआ, बात कथी है ने, लड़का सबके लोड करै छै ने तऽ हमर हाथ कंट्रोल नहि रहै छै, आ लेडीज सब बैठ गेल तऽ ई सब हौला होइ छै ने। हाँ हाँ, लेडीज सबके चुम्मुक लागल रहे, हैंडल सटि जाइ छै हाथ में, हिले नहि छै कनिको ने। मर्दे कहीं के। हमर गाड़ी छै, हमरा मन भेलै नहि चढ़ेबो, भऽ हाँ, तऽ गेल। से कहि दे जाने से नहि चढ़ेबो कहि का। माथा खराब। आ ई मौगी के है, हैं? केकरा लग तू जाइ छ? तोरा एते जानकारी देनाइ हमरा कोनो जरूरी नहि ने छै। हमहूँ बैठबा, नहि तऽ हम गाँव में कहि देबा। दिमाग खराब नहि कर, हम नहि बैठब। नहि बैठबो हम, नहि तऽ हम गाँव में जाके कहि देले कि पिनला एकटा मौगी जरे बाजार जाइ, भरि गाँव में हम ठोक देबो, सेहो बात बुझल। पहिले एना कर रहल छी से बात। कैले तोरा दोसर चालि पर ओना करै छियै। दोसर दिन तोरा चढ़ेबो ने, बात बुझ। तऽ मिलाइयो के कहि सकै छह ने। बौआ रे, देखी बात केना है ने, अखनी बाजार जाइ छै, बेचारी लेडीज आदमी छै, एकरा दिक्कत होइ छै, ताहि दुआरे छोड़ि देलियै, कहलकै तऽ। ए। एहन कोनो बात नहि छै। तेहन बात नहि, खाली माया लागि गेलक। हँ। नहि नहि नहि। लिफ्ट देखा, लिफ्ट। हाँ, सहयोग, सहयोगी बात ने सर। हेल्प करत अपना तऽ। अच्छा ठीके है, तऽ कहबै हम बाजार से एबै ने तऽ कहबै सप्तरी वाली भौजी के कि भैया लिफ्टो दैया आजकल। नहि नहि, देखू बौआ, तेना बात नहि करी, कैला अपन बात करी। एकरा खाली हेल्प बात। अच्छा ठीक है, ठीक है, बाजार पे भेजबह तऽ। हाँ, बाजार में भेजबो, खर्चा पानी जे हेतै देबै। ओतै तऽ बिहार खर्चा पानी, अबै छियै हमहूँ। गे भुटकी छी गए। कथी भेलो रे? एनिया ने एगो बात कह दियो। कथी? एनिया ने कान ला। I love you. मारबे एके थप्पड़ नहि तऽ नचाइए देबो। हैं, एहन बात हमरा लग नहि बजे आई दिन से, कहि दै छु। हैं, खिसिया गेली गए? हम तोरा से बहुत प्रेम करी छियौ। ए, तू हमरा से प्यार करै छी नहि? हाँ। तऽ माय के कहि देबो तऽ ठीके रहतौ, नहि तऽ माय के बोलबै छी, नहि मंजूर रहतौ तऽ दुनू गोरा प्यार कर। ये सब तारी वाली काकी ये, ये बाहर निकल गेल तऽ क्या हल्ला करे है? कथी भेली? देखियौ तऽ अहाँके बेटा केहन बात बजे हमरा लगुन। कथी बजल है? कथी के I love you, I miss you, I kiss you करे है। ओए गे my, उ अपने कही है, ओइ जगह हम चलिए बैठल। हम ओहि दऽ कऽ आबै छलियै, आई छल गऽ बैठल तऽ हमरा कहै छल गऽ। ऐसे बात सब कहलकै? हाँ। सही में कहली बेटा? कह न तऽ तोरा पसंद रहतौ तऽ बियाह कऽ देबौ की। साचे कहै छी माय गै? हाँ, साचो कहै छियौ, कही न। हाँ कहलियै। कहलियै साचो? I miss you, I kiss you, I love you. साचो? तो कहलियै बियाह करा। मारै हियै, बियाह करा दे। बाप रे, सा कदम बचलै छै, साफे दिमाग नहीं है तोरा से। 1 साल के जेठ हो। वहाँ जाओ तो जाओ, एकरा समझा लेब, कहि दै छी आइ दिन से करत तऽ बड़ मार मारब। हाँ हाँ, बड मार मारब आ छोड़बो नहीं करब। ई जे है ई झुलफी, झुलफी उखाड़ ले। अरे दिमाग हो के कुछ नहीं हैं? कल ओकरा I love you कहलिए हैं? कहिले ककरा से सिखलिए बात से हैं? पढ़ै ले कहै छौ तऽ पढ़ाइ हो हैं? आ छौरी सबके देखै छै बहिन लग तऽ तकरो जिसकाबऽ लगै छै। बुद्धि नहीं है बाप देने जा। देने बेटा हबे की। कथी भेलै भौजी? केना मारै छै एकरा? कथी होतै ओकरा? नहीं है ओ कथी भुटकी नाम है। हाँ। भुटकी के जिसका देलकै या। बा, बाप तऽ नाम करबे करे ऊंचा, तेकर बेटो तेहने निकलबै। हाँ, ई तोहा से बड़का नाम करते, तोहा से बड़का नाम करबे नहीं रे आय। एकरा पता एकटा बात करऽ के अहाँ से हमरा। जो घर जो, तोरा त हम इलाज कर छी। रुक न, छल्ली धिपा के नहीं दगलियो लोल पर त I love you कहना ये निकल जत। ओकरा बियाह करा दियौ। आ केना बियाह करा देबै धरखंडे? आ नहि ओकरा करेबै बियाह तऽ पिंगला काका के बियाह करा दियौ। ऊ बिना बियाह के नहीं 10 टा के घुमेतै। हम ओकरा कथी बियाह कर बाजार जाइत रही बुझलियै, हम कहलियै बैठाला तऽ हमरा नहि बैठौलकै, से अगाड़ी जाकऽ एकटा मौगी के बैठौलकै गाड़ी पर। ए बाजार पर गेल छलै तऽ फेरो बैठा के लगल है मौगी के? हाँ। कोठी बा, उहेन के कहलियै से लोग थूक फेकै हो, कहलकै होतै, आब ओना नहि करबै, लेकिन एकर चाल सुधरे वाला तऽ नहीं। पुलिस में जाकऽ कहितियै, थुरबा देतियै तऽ नहि होइत? ये बौआ, कथी नहि केलियै? पुलिसो लग गेली, पुलिसो थुरलकै, लेकिन तबो एकर चाल नहि सुधरै है। मतलब अहाँके सब ओकर करतूत जानकारी है? सब आ कएटा मौगी ओकर लाइफ में एतै सेहो हमरा था है। आँय, तऽ जब एते बात बुझै छी तऽ एना में तऽ घर बर्बाद होत। की कहू, घर बर्बाद भऽ गेल है कि एकटा कोढ़िबा छै ओ हमर बेटा, ओकरे मुँह देख कऽ हम एहि घरमे छियै, ओहो ओहिने निकलि गेलै, देखियौ तऽ। काकी, लेकिन एना में तऽ अहाँके घर बर्बाद भऽ जायत। भऽ गेलै बर्बादिये बौआ, भऽ है गेलै। अखन तो है बहुते उपाय हेतै से अहाँके घर बचि सकैया। ये बौआ, कोनो उपाय है जैसे हमर घर बचि जेतै? आरो तऽ कहू ने, अपना जाने सब उपाय कऽ लेली। एना करू ने, कोनो धामी लग जाउ ने आ बुढ़बाके मति गति ठीक कराउ ने। मति गति? हाँ। आइए धामी बू तऽ भऽ जेतै बौआ मति? हाँ, तऽ धामी मौगी पर से मतिये बान्हि देतै ओकरा। अहाँ दिसन मति कऽ देतै तब तऽ अपने मने जे जे कहबै अहाँ से से करतै। हाँ ये बौआ, अब हमरो ये बुझाइए, पुलिस तुलिस के कही कही सब करके हमरा कोनो फायदा नहीं है। मर्दवा नहीं सुधरै है, मारि खा ले, थुथुरे नहीं करै है। ओहि ओहि टोल पर हाँ। बालक बाबा जे भेलैए ने, हाँ। आपरूपी ओकरा देवता प्रकट भेलैए। हाँ। कतेक एहन एहन के घर ठीक कऽ देलकै। ठीक कऽ देतै? कऽ देलकै, अहूँके ठीक कऽ देत। ये बौआ, तऽ हम अखनते जाइ छी। एहि टोलामे छै कोइ ठीना? अहाँ जाउ ने, ओहि टोल पर जायब ने आ पुछबै जे बालक बाबा के घर कोन है, चट देखा देत। बालक बाबा कहबै? हाँ हाँ, बालक बाबा कहबै। ई ई ई जे उपाय काम लागि जेतै तऽ अहाँके जिंदगी भर गुण गाबब। रास्ता में तऽ देखबे केली मौगी जे बैठ कऽ, आ तकर बाद बाजार पर दुनू गोरा हाथ में हाथ जोड़ि कऽ आ घूमे भरि बाजार। नहि कहू, हमरा अनसुहाद लागि जाइए। मर्दबा आइ तक हमरा लऽ कऽ नहि गेल है ओना करि कऽ। जाउ जाउ, अहाँ जते जल्दी चलि जायब बालक बाबा लग, ओते जल्दी अहाँके घर ठीक भऽ जायत। होते बुआ हे, धन्यवाद, हम जाइ छी। होते होते, जाउ। आइ बोला लेलियै, अकेला छै ना, मुँह लटकै ने। नहीं लटकाउ तऽ हैं? कते बाजी फोनमे हेलो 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 करैत हमर कंठ सूखि गेल। मोबाइले फूटि गेलै अहाँ जरा गप करिते करिते। मोबाइलके स्पीकर खराब भऽ गेलै, सुनेबे नहि करी तऽ कथी गप करू हम? तऽ हमरा की था जे स्पीकर अथी भऽ गेल, तऽ बनबऽ नहि पड़ि जाय? ये कथी कहै छी बनबैके बात? मिस्त्री लग गेली तऽ कहलकै नहीं, मोबाइल बनबऽ वाला किनही पड़तै। ए नहि बनतै तऽ ककरो नंबर से फोन कऽ दिअ, कहियो घरवला के पठा देत ओतऽ से। धर, ओ कतऽ से पठौतै? सारा दुआ ओकरा अपने तऽ पेटे नहि भरे, हमरा मोबाइल किनै ला पठौतै? आइ ओकरा अपने बारे ओ छोरी मुगी। अहाँ पर ध्यान लगेने छी, अहाँ कीन ढूंढते बना। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम कतौ से जोगाड़ पाती लगा के हम मोबाइल कीन दै छी। आब तऽ भेलै ने? हाँ, भेलै। लेकिन एना बदल करू, टाइम में नहि बदली तऽ हमरा तऽ निमने लगैत रही। तऽ कथी से बाजू? मोबाइले नहि है। अच्छा होते, हम कीन देब। तऽ कीन देब तऽ कनि बढ़िएँ कीन देब, से कनिका बढ़िआँ कैमरा रहऽके चाही। कैमरा लगा की करबै? हाँ, फोन में बतियलियै भऽ गेलै ने। कैमरा रहतै बढ़िआँ तब ने टिकटॉक सब बनाबै, तब ने अहाँ देखबै। हाँ, ओ बात तऽ टिकटॉक सब सही। बनेबै, वीडियो सब बनेबै। अच्छा एना करै छी, चलू ने, चलू अपना सब फिल्म देखऽ। चल। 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 जा। बालक बाबा। जा जा। बाबा। बौआ, कथी भेलो? गोर लगै छी। आँय, कथी भेलो से? हमरो दुख हरि लिअ। तऽ की की भेलो कहबा, हम बुझबै तब ने तोहर दुख हम हरि लेबऽ। बड़ दुखियारी छी, अपन घर वाला से परेशान छी। ए, तऽ दारू पी के मारे पीटी छौ बौआ? नहीं बाबा। तऽ दारू पी के मारतिए पीटते दू सही लेतिए। तऽ कथी करी ह? दोसर मौगी के चक्कर में पड़ल है, हमरा आर के दुनू माय बेटा के बड दुख दै है। अच्छा, तू टेंशन नहीं ला, एहन घटना हमरा लग कते अली, हम सबके ठीक कऽ हाँ। देलियै। बाबा हे, अहाँ के बारे में बहुते सुनली, ताहि खातिर अहाँ ले एली। अच्छा ठीक। बाबा, कोनो उपाय लगाब। एगो मौगी के छोड़े है तो दोसर के पकड़े है, दोसर के छोड़े है तो तेसर के पकड़े है, आ तेसर के छोड़े है तो चारिम के पकड़े है। दसम में चली अखनी, दसम में। अच्छा, दसम में चलली हो तो 11 में हम नहीं होई तो बसी है ना। हम बाबा हे, बड गुण के बा, बड गुण के बा। अच्छा अच्छा, तू टेंशन नहीं ला बौआ, कनी देर रुका त हमरा आसन ग्रहण कर दा। हे राम राम राम, हे भगवान। बौआ, अभी तो दसमे तक उठे कर। अगर तू हमरा ला जे नहीं अभी अयता नहीं तो सयो गो छोरी मौगी के पटेतौ। गे माय! सयो गो, सयो गो से बेसी बुझाना। बाबा, तेना कैल होई है ओकरा सा? कैला कि ओकरा में कुमर विजवान के आत्मा प्रवेश कर लेने हो, ताहि दुआरे ओकर मति ओहन कऽ देने हो। हे बाबा हे, केना ओकर मति गति ठीक है तो गोर लगै छै। ओकर मति गति ठीक करऽ के तऽ हमरा ले एकेटा उपाय हो। हाँ बाबा, उहे उपाय से कह दू ठीक मति गति। अच्छा, नहीं कोनो बात, हम तोरा कुछो दै छियो। लख निरंजन, बहुते भऽ गेलै गिंजन। ले बौआ, तोरा हम ई फूल दै छियौ, तोहर घर वाला भऽ जेतौ सज्जन। ले बौआ, ई फूल दू भाग कऽ हम देने छियौ, एकरा तू खिया दिहे। दुई टाइम? हाँ, आ एहि फूल के तू एना के खियैहे कि ओ जाने नहीं, आ कहूँ जे ओ जनतौ तऽ सब काम भंगेर जेतौ। नहीं जानते, नहीं जानते बाबा, खाए ला तो हम ही दै छी। हाँ, तऽ सेहे ध्यान दऽ के तू ओकरा केनो के खिया दिहे। एते से भऽ जेतै, हमर घर वाला सुधरि जेतै तऽ जिंदगी भरि गुण गाबब। जो बौआ, तोरा ठीक भए जेतौ, तू गुरु गोरखनाथ पर तू भरोसा राख, जो। हाँ बाबा, भरोसा है। गोर लगै छी। आशीर्वाद हो जा। हमहूँ तऽ निकलल छलियै भंडारामे, देखी टाइमो बेसी भऽ गेल। अच्छा, जाइ छी। हे राम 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 राम, हे भगवान। मोबाइल के लागी पाइ केना हेतै? पाइ ककरा कहू? ककरो मंगबो करबै तऽ सार कोइ समय पर देतै नहि। आ ओहिसँ बढ़िआँ सप्तरिये वालीके पटाबऽ पड़तै, ओकरेसँ जेना तेना अपन। यहाँ सब बैठल छै का? हँ, तऽ कथी करियै? एगो बात छलै। बात कथी कहै छा? पाइ है वला 20-25 हजार? पाइ तऽ नहि हँ, लेकिन बात है तोरे काम के, नहि जे सुनबा पछाड़ी बड भारी पड़त। कोन एहन बात छै रौ? पहिले कह ने, सप्तरी वाली है अंगना में? नहि, पता नहि कतऽ गेलै, कहियो के नहि गेल छै ई हरामी। आइ काल्हि देखै छियै बड घुमैत। सप्तरी वाली के? हँ। हमरा तऽ लोक देखै छलै, एकरा केना लोक देखऽ लगलै? ओ भाइ, नहि हमरा बात नहि। अकेले नहि, एगोरा के साथ। छौड़ा मुंठा छै रे? हँ। है, पागल है, बेवकूफ जगह बात करी छै। आइ कतऽ गेल है से सुन न। कतऽ? आइ गेल ह बालक बाबा लग। बालक बाबा लग? नहीं ने, अरे बालक बाबा ओकरा लाइन नहीं मारते एकदम, तो उ बात एकदम 100% गारंटी छै। ओकरा लाइन नहि मारतै से बात हम बुझै छियै। हाँ। लेकिन तोहर जान मारतऽ। से बात है। हमर जान केला मारते आ केना केरो? देख, ओ तऽ छोड़ा जे रे फंसले है। हाँ। मतलब ओकरा घर वाला के बदला तऽ घर वाला भइए गेलै, तऽ आब तोहर कोन काम रहि गेल? तऽ वएह दुआरे गेल ह बालक बाबा लग तोरा मरवाबे खातिर। हाँ गौ बा, अरे करिया ना एते एते दिमाग लगते हम तऽ सोचनहियो नहि छलियै। हमरा मराबऽ खातिर गेलै ओतऽ बाबा लग? हाँ। अरे बाप, विषय वस्तु तऽ बड़ा गंभीर भऽ गेलै रौ। तऽ केना बुझाइए आब तू 20-25 हजार रुपया लेबा कि एहि बात के बारे में सोचबा? ना, नहीं चाही पाइ कौड़ी, बात में तऽ गंभीरता पूर्वक सोचऽ पड़तै। अरे तऽ हम की करिया? की करबा काका, बचऽ के एकेटा उपाय है। कोन उपाय, कह ना। कुछो जब देतऽ खाइ ले तब फुकि फाकि कऽ ठोकि ठाकि कऽ खैहा। अरे बाप रे बाप, तेहन दिन चलि एलै जब घरो वाली से डरि के रहऽ पड़े। केना बेमन में केना सोचि लेलकै नी दर्दी जे घर वाला के मरा देबै। आय आय बौआ रो, कुछो देतै तऽ फुकि फाकि के खेबै। हाँ, बचऽ के है तऽ ओते तऽ करही पड़तऽ। आ जरे रहबो नहि करबै? नहि तऽ जरे रहि सकै छै, लेकिन जखनते तोरा खाइ पी लए देतऽ तऽ ओकरा फुकि फाकि कऽ खैहा। फेरो भतीजा बड़ गुणगाप, भले तू हमरा पहिले आगाह कऽ देला, आब हम सचेत रह। हाँ, तऽ अपन सावधानी से रहिहा, बुझि गेला ने? ठीक हवे। ई छौड़ा हमरा नहि कहतियै कि हम मरि जेती मौगी, तऽ कहतियै साँप धऽ लेलकै तऽ मरि गेलै। आब की करियै? अपन जान बचाओ कि मुगिया के मोबाइल कीन के पठाओ। अरे बाप, कतऽ गेल? है जे हमरा बाप से तोरा कोन काम है? ए भाई, कहू ना कतऽ बा काम है तब ना खोजै छियै। अहाँके झूठे के काम रही, हमरा बाप से कोन काम हबे जे कहू अभी? ए भाई, एगो नकेला बजै छियै, ओकरा के पैसा छी लेने ने ब्याज पर, ओकरे ब्याज जोड़ाबे के है। तऽ कहली हमर बाबू जमानदी जे अहाँके हिसाब जोड़ दे। तऽ ओना केला बजै छियै, जँ नहि हो तब ने हम ओकरा खोजै छियै हिसाब जोड़ दियै। ए, हमरा नहीं हबे पता जा। एक नंबर के पदम ढीठ जाइ छी, अपने तऽ जोड़ा लेबी। लिए ना चाहिए, तखनिए कहल के बनबै लए, कते लो ना। चाय बनि गेल? कोबर देख दऽ कहबै छियै, बनि गेल। हेलो ना, मुँह से तकै छियै। कनि घुसको ना, हम बैठबै। देखै छी चाय ठंडा है कि गरम है। ये तुरंते छानि के देलिया। ए, तऽ जाउ ने, हम पी लेबै। आ ये एलो बैठे छी तऽ अहाँके कथी होइया? नहि कोनो काम तें बैठल छी, पियौ ना। ये कथी ने पड़ि गेल है? कहाँ कुछो पड़ल है, झूठे के दिमाग लगबै छै। हटू, एना के पियौ, एना के पकड़ू। हाँ, पियू। पत्ती के है? पत्ती है? हाँ। पत्ती बुझाइए बेसी जरि गेलै, लाल भऽ गेलै। दिमाग कैलो तऽ लगबै छै लाल नहि भेल से, ठीके है, चाहिए के रंग में है। मुग तोर सबटा खेलबेल हम जनै छियौ। बुझाइए जे आइ हम नहि जियब, ई चाय हमर अंतिम चाय भऽ जाय। हाँ, ये ओने कैले मुंह घुमेना छियै? चाय पियू ने, ठंडा है। ठंडाबऽ दियौ ने। लाउ ने, औट के पौर के लाबि दै छी, तब ठंडा दे देते, पी ले। तखनी गरम खोजे छै, लेकिन ठंडा खोजे हम। अच्छा, होते। पी करे बा, पी। इहे पीनाइ में तऽ तोरा कल्याणे भऽ जेतौ, कोनो छोरी मुंगी पर तकबो नहि करबै हमरा छोड़ि के। कते सोचै है। आइया फूकै छियै? चाय गरम है तऽ नहि फूकू? ठीक है, भऽ गेल, पियू ने। तऽ आब कते फूकै छियै आ थुक थुकाबै छियै? कैला झाड़ धऽ देने छियै हम से थुक थुकाबै छियै कि नजर गुजर लगा देने छियै? देने जा तू, नहि पीबो। तू कतऽ से कथी कऽ गेल छै हमरा सब बुझल यऽ। कथी? तोरा हम बला छली तऽ हमरा कहि देता, हमरा छोड़ि देता, कहता घर से निकलि जो। तू हमरा मराबऽ खातिर केना गेली? आँय? ले। बाबाजी से जाके हमरा मराबऽ वाला तू जड़ी आनि के हमरा चाय में देने छी। अहाँके ई बात के कहलक मार आबै वाला? बोलू, हम जड़ी लाबि के देने छी आँय? खुआबर सब बात तू बाबा लगल छला कि रे? हम बुझि गेलियै सबटा बात। ये ना सुनो ना, बाबा लग हम गेल छलियै, बुझलियै कि नहि? लेकिन हम मरबै खातिर नहि गेल छलियै कोनो जड़ी लाबै लए। नहीं गए, हमरा विश्वास हम तोरा पर नहीं छौ, सब भरोसा टूटि गेलौ, उठि गेलौ। गरीब अपने नहीं समझे, अपने नहीं, अपना जे जेहन बिगड़ल है तैने लोगों के बुझे है। पपिया दादा, ओ छछरा। दादा, केना तू हमरा मारावा खातिर गेला, तू सारी बुट्टी ले ले। कहै छी तऽ मरबै खातिर नहि गेल छलियै ओहि लए, बुझलियै कि नहि? मति गति ठीक रहतै हमर घर वाला के तै खातिर गेल। नहीं गए, हमरा भरोसा नहीं छौ। तऽ केना के भरोसा करू, केना के भरोसा अहाँके कऽ दू? कहै छी ने, हम कहलियै ओतऽ जाकऽ ओ बालक बाबा जे छलै से हमर घर वाला मौगी के पछाड़ी बेहाल छै, से मति गति ठीक कर देले, से बात कहू। नहीं गए, तोरा हम बात बुझ गेलियो, तू कोन काम मर्दवा धरे अपने लागल छा। हाँ। वही दुआरे हमरा रास्ता से हटाबऽ खातिर तू ओतऽ गेल छा हमरा सिखाइ का। से बात है ना, मर्दवा विश्वास नहीं छो हमरा पर ने? ठीक है, चलू बालक बाबा लग, हम कथी करबा के ओकरा लग से से उहे कहतू। चल चल तू, चलू। कथी चलू? हम नहीं जेबो, हम बात बुझ गेलियो सबके। बालक बाबा, अहीं कहियो, ओकरा हम एले कथी करबाबै लेल छलियै आँय जे हमरा ओ अवजस दैया? आयो बाबा, तोरा तऽ हम निमन बुझै छलियै, बड़ ज्ञानी छ, लेकिन खूनी छ से बात नहीं छलै पूरा। हे पागल छै आय, खूनी तहु में हम दिमाग नहीं हो, कथी बजै छै से? हम सहिए तऽ बजै छी। बाबा। हाँ। अहाँ जे उ फूल पढ़ि के नहीं देलियै से जे ओकरा कहलियै खुआबै लए, तऽ बुझै कि हमरा मरबाबै लए लऽ गेल है ओ फूल पढ़ा के। रे मूर्ख चपाट। बाबा, हम तोरा सबके चाल बुझि गेलियै, बुझला ने? कोई आदमी हमर हित आदमी देखल के तऽ हमरा कहलकै जे तोहर कनिया दोसर से फंसल छौ आ तोरा मराबा खातिर बाबा से डंडी लग कुत्ती लग। रे एते कोई के हम देखलिए तऽ सबके ठीक भऽ गेलै, तोरा मारऽ लागी हे हम बाबा, हे हमर हाथ अथी देख देबौ? दू बाबा, हमर हाथ देख दू, हम कोन मर्दबा जरा फंसल छी कि कथी, देख दू कनी, ई हमरा इल्जाम लगबैया। बाबा, झूठ नहीं बजिया। रे पपीत रे, एक नंबर के छिहत्तरा तऽ तू अपने छे आ तू केकरा पे इंजाम लगबी छी आय? तो बाबा, हमरा मारे ले दवाई नहीं देने रहा। मारेला नहीं, ठीक करे लागी है। अभी तू दसम मोगी में लागल छे ने, सब बात था हमरा, सब बात से बात बुझ ले। अगर जो उ दवाई तू नहीं खैले तो सोच ले तोरा हम की करबो। नहीं खेबै। मौगिए छौरी जोरे नहीं तू घूमबे से पन्निक बिछबो, बुझले ने? घरो वाली ल रह लायक नहीं रह देबू हम। बाबा, तेना नहीं कर ना। हाँ तऽ आराम से उ दवाई खा ले, तोहर मती अपने या ठीक भ जतौ। मरबे नहीं ने बाबा? कुछ नहीं होतो तोरा, कुछ नहीं होतो। बाबा, हमरा मारे के बड़ डर होइए। तोरा मरऽ के डर होई कि मौगी से छूटे के डर होई? तोर सब बहाना हम बुझी छियौ। हाँ बाबा, बाबा, दसम वाली हमर बड़ निमन यऽ, ओकरा छोड़ऽ के मन नहीं करी। अच्छा, तो तोरा हम 10 मिनट में पन्निक बिछा दै छियौ। बाबा, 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 गोर लगै छै। हे बाबा, गोर लगै छै, खेबै हम। खेबी नहीं? जोरे करीबा कहे नहीं छै, अंडरा दुसलक दिठरा के से पैर छो तोहर, अपना तऽ आँखि आन्हर भऽ गेल छौ आ लोक के दुसै छै। बच्चा, तू टेंशन नहीं ला, सब ठीक होते। तू खेबी नहीं का हो? रखने छी। रखने छ ना? हाँ। जाके रखिया दिया, जा। चलू, आब बुझि गेलियै ने, मरबाबै लए नहि लागल छी। बाबा, हम वीडियो रिकॉर्ड कऽ के रखबऽ, तोहर नाम कहबऽ आ तब हम जड़ी खैबऽ, मरि गेलियै तब। जो, तोरा जेना कके विश्वास हो तू नहीं तेना कके, लेकिन तू खाए लिया आ अगर जे कहूँ कनिया घूम के अलू फनू हमरा ला तऽ तहन से तेन फूक जे मारबौ से पन्निक बिछा लगबे। नहीं नहीं बाबा, तेना बिछा लगबे। चलू खेबै, चलू। हाँ। लाउ तऽ, लाउ तऽ, चलू। कतऽ? घरे पाइ? हाँ। चलू खेबै। जाइ छी बाबा। अच्छा। आ गोर लगियौ ना। गोर बाबा, जाइ छी। गोर ओइए नहीं याही गोर। जाइ छी बाबा, हमरा दबाइयो खाइ पड़तै। ई जब पर जात ये लगबै झुकियौ ने ना। भेले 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 बच्चा, जा तू ठीक। बाबा, डाँड़ दुखाइ के कोनो जड़ी बूटी दे ना, बड़ दिक्कत होइ छै जाड़ा में। तू पाप करम जे करबे तऽ डार नहीं दुखतौ आय? हाँ, से जो कहियौ ने। उहे तू दवाई खे, सब ठीक भऽ बाबा, जेतौ। रह दियौ, रह दियौ। जो। खोल खोले है तऽ काउंट लगे है कोई। जाइ छी, मुगी हमरा तेल से लगा के दे। अच्छा अच्छा, जो। अलाख निरंजन, हे बाबा गुरु गोरखनाथ, कल्याण करे कुमतिया सबके कि मति सत्य ठीक भऽ जाए।